15, 14, 13, 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 और एही के संग भरभरा कऽ खसि पड़ल ई पक्काक घर। दरअसल एहि भयान दृश्यक जड़िमे अछि यास साइक्लोन, जे बंगालसँ उपजैत अछि आ नरहेर जकाँ बिहार, झारखंड, उत्तरी उत्तर प्रदेश आ नेपालक किछु हिस्साक जिनगीकेँ नंगो चंगो कऽ जाइत अछि। एहि भयान तूफानसँ एक दिस जतऽ सभक जनजीवन अस्त व्यस्त भेल अछि तऽ ओतहि दोसर दिस कतेको लोक बेघर भऽ गेला अछि। किछु एहने दृश्य अपने लोकनि एखन स्क्रीन पर देख रहल अछि। असलमे ई दृश्य अछि मधुबनी शहरके भौआराक वार्ड नंबर 29क, जतऽ अशोक महासेठक घर एहि चक्रवाती यासक कारणे महज किछु सेकेंडमे भरभरा कऽ खसि पड़ल। दृश्य देखला पर लगैत अछि जे कोनो पक्काक घर नहि अपितु कोनो ताशक घर खसि रहल हो। संजोग नीक छल जे घरमे दरारि पड़िते गृहस्वामी सपरिवार घरसँ बाहर निकलि गेल। जनतब कराबी जे बिहार सरकार एहि चक्रवाती अन्हर आ बरखासँ भेल नुकसानक सर्वेक जियो टैग करबाक निर्देश अंचलाधिकारी लोकनिकेँ पहिने दऽ देने अछि। आब देखब शेष ई अछि जे एहि तरहक घटनाक भरपाई कोन तरहे होइए। अपने लोकनि देखैत रहू समदिया डॉट कॉम।